देखियौ ने भैया कोन आ ई बढ़िआँ सात भैया लेबै तऽ 10 रुपैआ मे छै। अच्छा। ई ले ने कनिया। एकर क्या रुपया कहै छियै? ओकर 70 रुपैआ छै कनिया। एकर 30 गो रुपया देब। ने सुनी रो मर्दबा ई मौगी के बात सीधा गधा जना दाम आधा कए देलकै। हे कनिया, ई गधा थोड़िए छियै, सामा छियै सामा। 60-70 रुपया कोनो बेसी दाम नहि छै। लैके हुए तऽ लिअ, नहि लैके हुए तऽ जाउ घर में। हम हैया अभी है गे जाने, अभी है गे जाने, अभी है गे। सामा खेल रात में हमरा।